पहली नजर में केहू मुस्कुरा के गए, पहली नजर में केहू मुस्कुरा के गए। जादू चला गए, जादू चला गए, दीवाना बना गए। पहली नजर में केहू मुस्कुरा के गए। ठीक है भाजी, ई बंदी के वजह से हमरा जनकपुर जाए रास्ता नहीं मिल रहल छै, एमे गाड़ी मिले छै, कोना हम जनकपुर जेबै समझ में नहीं आबै छै। हम केकरा से पूछबै? भाई साहब, कैसे जनकपुर के रास्ता बताए वाला है कोई नहीं छै, कोई नहीं छै। सुनना बात आगे बढ़ो, जब सुनना। तकरार बार में पीठ हमरा बार में बंद रह दे। ओ भाई साहब, प्रणाम। सर रहो, हम चल रहे छी। ए, हाँ? नमस्ते। हम कहियो न समझते। ए भाजी, नमस्कार। अरे, हम न छियै बीमार। ए, ये भाजी, राम राम। अहाँ घर में हमर काम। अहाँ समय समय भाजी यौ। हाँ। देखियौ, हमरा जनकपुर जायके छै, बुझलियै? जनकपुर अहाँके जायके यऽ भोगा है जिंगू के के सब दिन ये करैत रहै छै, हमरे बेर में करै छै, लोगो बेर में नहि। जनकपुर जायके छै। जनकपुर अहाँके जायके यऽ ने, हमरा जायके नहि जरूर। हमरा घर में फेर बाप बाप करल करी ने लिअ। नहि, अहाँ से पूछै छी, जनकपुर जायके छै, बुझलियै? हाँ। हमरा रास्ता नहि मिलल छै, रास्ता बता दिअ। यानी जनकपुर, भाजी, एकटा गप कह दियौ, एकरा रास्ता नहि भेटै छै तऽ और लोग एकरा नहि भेटल, हम ही भेटलियै। नहि तऽ अहें नहि मिललियै तऽ अहीं से ने पूछब। हाँ, तऽ जनकपुर जेबै तऽ बात पढ़ल लिखल छियै कि मूर्ख छियै? नहि, पढ़ल लिखल छियै। हम बड पढ़ल छियै। अहाँ बड पढ़ल छियै। हम कहलिए घर से पास छियै, लिख लो आप पर पत्थर खींच खाच के मैट्रिक पास। लोगों के धिया पुता किताब लाके क्लास क्लास जाए, हम एके बेर गिलास गिलास पढ़ लिए, एक से ओकरा स्कूल में इनके हरा दिए। अहाँ? हाँ। अच्छा, एक भाजी। हाँ। हमरा रास्ता बता देबै? आ रास्ता हम नक्शा बनबै छियै भाजी, हमर नाम छै श्याम अमीन। अच्छा, अहाँ श्याम अमीन छियै? हाँ, अमीन के बिगाड़ल जमीन। आ बाप के बिगाड़ल नाम धिया पुता के, ओ कहियो ने सुधरे छै, बुझलियै ने? आ मिस्त्री के बिगाड़ल टीवी, बुझलियै ने? ई सब नहि सुधरत। नेता के बिगाड़ल देश। हाँ। ए, नक्शा, नक्शा कहाँ है आगे? थोड़ा बता दे तनी रास्ता जाके सर। ए, नक्शा लोग के कागज के नक्शा है, हमर नक्शा चले फिरे छै। इधर आओ, सीधा खड़े हो जाओ, थोड़ा पीछे हट कर। हाँ भाई साहब, देखो, ये नक्शा है, पूरा ऑल नेपाल का नक्शा। हाँ, तो नक्शा टेढ़ रहे छै तो सोझ छै भाजी। यहाँ से आगे नक्शा है? हाँ, यहाँ छै हमर नक्शा। यानी हिया के देखलिए, पूरा ऑल नेपाल के नक्शा छियै। की? हाँ। आ कनी बतबियो, कोना कोना जेबै? ई देख लिया, ई नक्शा जे है, कनी ढंग से देखो। ये पूरा नक्शा देख लिया। ई भेल पूरा मेन हाईवे, पूरा नेपाल का हाईवे। ई भेल हाईवे? हाँ। बुझ गेलिए? और आगा कहो। आ ई जे देखै छियै, ई भिरकुट्टी, ई भेल नेपाल सरकार के जंगल। हाँ, आगे के जंगल जे तब कहै छै। ई जंगल भेल? हाँ, ई जंगल है में बाघ, भल, नढ़िया, कुत्ता, खिखिर, बिलाय सब चीज रहै छै। ई सखुआ के जंगल में? हाँ। गाछी मजबूते छै। ई गाछ वृक्ष छियै। और ई जे ये ई हाईवे जे देखै छियै, हाईवे, ई दुआ कता खैधा जे देखै छियै। ई दुनू खदार? हाँ, ई रोड कात कात जे खैधा रहैया, से खैधा छियै दुआ। ई दुनू खदार, रोड पर खदार छै? ओहिमे लोग माछ मारे छै, माल जाल मरि जाइ छै, फेकै छै, झाड़ा फिरै छै, लेटरिन करै छै एहि खैधा मे। और की, और खूबी की छै नक्शा में यौ? आ और खूबी, एतऽ से नीचा चलि जाओ तऽ बैरेज के ढोका लग। एतऽ देखै छियै, नक्शा तेरा ढोका उठा। हाँ ये बोल बैरेज का ठोका, ई बैरेज ठोका है। हाँ बंद करो। आई बैरेज के कात में जे दोनों कात नहर ये। हाँ ई देखे छियै ई भेल नहर, ई नहर के भीतर तू होम पाइप छियै। ई दुनू भेल होम पाइप। हाँ होम पाइप। एमे की खूबी छै? होम पाइप के अंतर्गत नेपाल सरकार एकटा बड़का भारी फैक्ट्री बैठेने छै। कोन फैक्ट्री? ओ घी के। घी का? तू होम पाइप से घी निकले छै, जैसे मेला ठेला में जिलेबी लड्डू पूरी बने छै, लोग खाए छै भोज आलू। ई घी निकले छै होम पाइप के द्वारा। अरे यहाँ घी के बने छै। और वो घी के गोदाम में एतऽ छै। एतऽ छै? हाँ। ई कोन गोदाम छै? ई गोदाम छियै एहि साइड पछाड़ी से काटि जते कचरा निकले छै नक्शा पीछे घुमू, ई पीछे के द्वार से निकल जाइ छै गंदगी। एहि तरह सब गंदगी निकले छै। कचरा। वाह नक्शा। वो नक्शा आगे घूमो। और उसको पानी जते भेजे काट कूट एने ओने मशीन में पेड़ का आगू से निकल जाए छै। ओ सब आगा से निकले छै। हाँ की कर जाओ फैक्ट्री छै तो सब बात कह पड़ता ना। और एतऽ से ई देख लिया ई बैरेज के ढोका नक्शा नीक से समझाओ। हाँ एहिठाम से ई जे घुरि गेल ई चलि गेल भीमनगर। ओ भीमनगर? भीमनगर। अच्छा। एहि जगह अहाँ पूरा बिहार घूम सकै छी। अच्छा। आ ई हाईवे पकड़ के एतऽ आबि कऽ ई छोड़ि देबै ने मतलब ढालबै तऽ रक्सौल बिरगंज। ओ ई पतलैया भेलै एहिठाम। अच्छा। आ एहिठाम से एने जे धरबै हाँ तऽ सीधे मांडुल। ए मांडुल है काठमांडू। काठमांडू। ए काठमांडू ने काठमांडू। वएह काठमांडू। हाँ बुझि गेलियै? आ एहिसँ एतऽ आबि कऽ जे ई बाटे चलबै तऽ सीधे चलि जेबै महेंद्र नगर भए कऽ जनकपुर। ए एमन जनकपुर। हाँ बड़ा सुंदर अहाँके नक्शा है भाईजी। बुझि गेलियै? हाँ लिअ भाईजी बता देलियै नक्शा। बुझि गेलियै बात? हरेबै नहि ने? नहीं हराब। लिअ जाओ। ठीक है जय नक्शा जाओ भाईजी। हाँ नमस्कार, राम राम। फिर कहै छियै राम राम। जाओ भाईजी। अहाँ से नहि छै हमरा काम। देखियो नक्शा के खूबी देख लियौ होम पाइप। आब ऐसा कहियो जिलेबी तिलेबी मिठाई नहि खेबै। कैसे एकरे जिलेबी बनै छै गाँव बाप।